ओकरा नौकर जे राखलियै कतऽ गेल छौ? केहन गेलियै, कतऽ गेल छै, गेल हेतै कोनो घुमै और तो नया नया छै, ओकर आँखि देखै छियै हम बड़ा कड़ा थोड़ा छै, से मतलब गड़बड़ बुझाइए हमरा। आ कम दाम होइ छै तऽ कम कथी कहै छै अथीमे तलबमे राखि लेली। आ ओ जाके केना करतै, केना करतै, सब काम ढङ्गसँ करै छै कि नहि करै छै, की बात? हम तऽ पहिले कहलहुँ अहाँके जे ओकरा आँखिमे बड़ चमकै छै, ओकरा नहि राखू, तऽ अहाँ राखि छोड़ि तऽ दियै। कने अङ्गनामे रहै छै निगरानी रखने, ओकरासँ सब काम करै। जब काम करै लए रहलै तऽ काम करतै तब हेतै की। हँ। तऽ काम नौकर तऽ कामके लेल छै ने। ईमानसँ काम करतै तब ने हेतै। काम करऽ, पैसा पगाबऽ, अपन महीना महीना पैसा लिअ। आओर कथी? गेलो कतऽ? या कुटी सानी लगबै छै। अरे हम खेलना कथी कथी तू करै छलियै? काम सब भेलो सेटा? जी मालिक। सब काम भए गेलो? सब भए गेल छै मालिक। कनि छुट्टी लगबै छियै मालके, तब ने छुट्टिए भए जेतै। दुआर बथना सब सफा भए गेल। मरो सब सफा भए गेलै? हँ, भए गेल। आ मूस जे कोइ कोइ करै छै, देखी तऽ बिना मूस देली घास खेला? ओकरो घास देना रहियै मालिक। तऽ बोलै छै कथी ले? ओकरा पेट नहि भरतै द्वारे। फेर दए देबै मालिक कनि घास। कने घासो दे, कने दानो ओकरा दे। दानो खाइ छै, भात तात खाइत रहै छै, कने सब्जी। जी मालिक। तऽ देखी, ढंग से काम कर, अपन निगरानी रखने। कोनो तोहर काम छियौ, अपन ओहदामे रहि के काम कर अपन। मालिक, कोनो काम के हम शिकायत दै छियै अपनेके? हँ। हमरा जे जे फुरै छै से से हम करिते, एको दम नहि दम मारै छियै हम। तऽ से सब एकदम निगरानी रखना, ईमानदारी साथ काम करिए। हेतै मालिक, हेतै। हँ जी मलकान। कहलकै मालिक साहब मूस के घास दै लए देलही खाय ले, जल्दी सिना दही, हमहूँ जाइ छियौ ने घूरे फिरै लए। कुटी लगबै छियै मलकान, तुरन्ते हम दए दै छियै, अपने नहि औगताबियौ ने मलकान। हँ, कुटी लगा कऽ जल्दी दही। भए गेलै, हम तुरन्ते दए दै छियै। चट सिना दहिए दही। मालिक कहलकै चौं चौं बजै छै, अखनी कहाँ की कहाँ बजै छै कुछो। हे राम खेलौन, कते मुसे हरदम लगल रहबै? हमर ड्यूटीए मलकान छै मुस के खियाना बिलाइ आबू के ने तऽ बैसू ने, कनि पैर दाबि दिअ ने। आबू नहि तऽ बैसू ने। मलकान, हमरा नहि हैत ओहि पर जा, पलंग पर केना के हम जेबै मालिक? मलकान नहि छै अंगना मे। नहि छै तऽ की भए गेलै? यदि नहि एबै ने पलंग पर बैसै लए तऽ हम फोन कए कऽ मालिकके कहि देब, अहाँके जबरदस्ती आरोप लगा देब आ निकालि देब नौकरी से। मलकान हे, एहन गलती नहि करू, हमर तऽ धिया चुपचाप पुता सब आरामसँ हे। बैसू। एतने एतने से लए के एते एते तक डेढ़िया मे छबे केल छै, भूखे मरि जेतै मलकान हे एहन। तऽ नहि मरतै से काम करू ने, तऽ आबि कऽ बैसू ने तऽ। की करबै, हमरा तऽ आब जाय पड़तै, बड़ी मजबूर भए गेल। कथी जाके बैस रहलियै? मलकान, हमर देह थर थर काँपै। देह थर थर नहि काँपै छै। चलू एना घुसको या पैर जातू बोलिया, तब घुसै के बैठू। ले जा तो पैर जातू। मलकान, हमर हिम्मत नहि काम करिए यहाँ के देह में भिड़े के। चलो जा तू ना जल्दी, काम नहीं करती। जो काम नहि करे वाला सेहो काम करबऽ पड़ै छै हमरा से। कोन काम करबै छी हम? ई काम अहाँ जे पलंगड़ियो पर नहि बैसबै तऽ हम पलंगड़ी पर अहाँके इएह बैसबै। कहि कऽ हमरा नौकरी राखलकै मालिक। अखनी देख जेतै तऽ की कहतै? लव की धप भेल? पुतोह छै। कने से राखल की करतै? ओ नहि कुछो करतै। निकालू पहिने से, नीक से जातू नहीं। केहन तऽ जाँते छियै मलकान, हम एहिसँ नीकसँ केहन के जाँते छियै। ओते के जतबै? तब कोना जाँते? कहू बाबू सुन, ए राम खेला, हम तोरा हम पठबै छियौ, मूस के घास खिबै लगी एलियै, ओकरा गोर जाँतै छी, की करै छी तोर ओर के? मलकान, मुखक देह दुखाइ छलै मलकान का, छोटकी मलकान का, तऽ कहलकै जाँति देलक रहती, जाँति दै छलियै मलकान। नहि मम्मी, हम सुतल रहियै, आबि कऽ केना कऽ बैठ रहलै से कहू तऽ। आगे तोरा एको रत्ती शरम नहि होइ छौ? एकटा नौकर से गोर जँतबै छी? हम तऽ सुतल छलियै, केना के तऽ चले अहें आर गोसन गेल हाथ से राखने रहियै तहिया से ओकर हम आँखि मुँह देखै छलियै, चमकै छलै आँखि, कारा छलैया, तहु तहिने भए गेली ओकरा जरा गे। नहि मम्मी, एतऽ ई बैसल छलै की कहै छै, हम तऽ नहि देखलियै, हम तऽ सुतल रहियै अपन नींद सँ। अहीं आर तऽ बिगाड़ने छै ओकरा। हम केना के बिगाड़ने छै ओकरा? जाइ छियै हम मालिक एकरा साहब के छोड़े दो, बतेबै नहि सब राखै बात। काम छै नौकरी मे। निकल, तू की करै छली अहिना? चल निकल, अखनी मालिक साहब के कहबै। चल निकल घर से, निकल। बड़ी फसान में फसेलकै, एहन मलकान तऽ हम नहि देखने रही। आइए तोरा फसान बाहर कर दै छियै, देखा तो। चल ना, ओना क्यों नहि टुनेट ताकै छी? चल ना मालिक साहब लग, चल ना। मालिक बचा की लियौ। भेलै? हम कहै छलहुँ एकर चाल छिछा नहि नीक छै जहिये से राखलियै तहिये से एकर चाल छिछा नीक नहि मालिक, छै हम कड़ा कुछो नहि करैत रहै केलियै छै मुसके घास दै लए पठबै छै तऽ कनिया लए देखलियै एकरा लुपुक छुपुक अच्छा करै चुप चुप मालिक हम कुछो नहि एकरा केलियै। की करऽ पड़तै से बुझि तो हाँ आब एकरा अखनी हिसाब दिअ पड़तै एकरा हिसाब के एकरा फरतै दिक्कत मालिक एना नहि रखे का मालिक हमरा बकै दिया कनिए कनिए धिया पुता छै मालिक छो छो तोरा एहिठाम नहि रहने छै चल निकल चल जल्दी निकाल हिसाब दियौ कर। एकरा हम राखबे नहि करबै एकरा जल्दी निकाल हम दोसर तोरा मौका रखनाइए नहि छै लिअ मालिक तऽ जाइ छी हम चल निकल हिसाब बारी बादोमे कए लेबै मालिक कए लिअ।